हेलो, सुनू ने, हमरा ने एना फोनमे बात करऽमे नहि बढ़िआँ लगैए। हम तऽ कहै छी कोनो एहन आइडिया लगाउ कि सीधे अपना दुनू आमने सामने भऽ जाय आ कहियो अलग नहि हो सकी। हमर घरवला ई बोना हमरा एको रत्ती पसन्द नहि है। मुँहक आम नहि देखै छी, बौक बतासन के लगी है। ये उ तऽ हमर बाप मतार करा देलकै बौका बताहबा से बियाह, से दहेज कम लगतै। हेलो, केकरा से ये बतियाइ सुन छियै? न, कहै छियौ लेकिन का देर में फोन करियो, तोहर जीजा चलि एलू, ले रख। आगे केकरा से बतियाइ छलियै? है बौका, केकरा से बतियाबै? हमर साथी छलियै फोन कयने, ऊ जे अहाँके बड़ पसन्द है से। सुनू न, कहै छी बतियाइते छलियै तऽ मोबाइल में के ढौआ खत्म भऽ गेलै, भरा दू ने 50 रुपया। गए, कोन साथी छला फोन केने? ये ऊ छलैया पूजा। पूजा छला का? हाँ। लगाओ, हम बतिया लै छी। तऽ बतियाब तऽ मोबाइल में के ढौआ खत्म भऽ गेलै, तऽ केना बतियाब? ढौआ खत्म भऽ गेलै। ई मोबाइल लऽ कऽ अहाँ जाउ आँय आ दोकान वाला के कहबै एक महीना वाला पैक बना दिअ, जे कतनो बतियेतै दिन राति तऽ नहि उठे। अहाँके बाबू देने हवा ढौआ। सही बात तऽ बतियेबे केना आँय? लू, जाइ छी। हे, एक महीना वाला आने तऽ चीर के राखि देब। कल चीर के राखि देबै आँय? नहीं नहीं, हमर प्यारा सैया जी, अहाँ के केना चीर देबै आँय? लू मोबाइल। ये तऽ रिचार्ज नंबर हमरा लहबे करे। जाउ ने हे, जल्दी भरवा देब, ओना छोरी फेर चलि जेतै कतौ। करहीबा से कहिया पीछा छुटती की जाने गेलियै। बुझाइ है लोक के हाथ गोर धो के पीछा पड़ी, आ ई हमरा नहा के ही पीछा पड़ि गेल। रिचार्जो काट के लागे हमरे कहैत रहिए, अपने नहीं जाते। ओए, कतऽ छी? हाँ भैया, तोरे घरे जाइ छलियै। हमरा घर जाइ छलै कथी करा? हमरा घरे शिव चर्चा है, तऽ माय कहलकिया से ढिमकियो भौजी के कहि दही ग। आ तू एनी कतऽ जाइ छलह? जाइ छी कनि रिचार्ज कर लाबऽ। हौ, महीना में तू कते बेर मोबाइल में खाली रिचार्ज भर भरबै छह? तोरे भौजी कहलको से रिचार्ज कार्ड किन के लगा आबेला। आय हो भैया, भौजी एते काट लऽ कऽ कथी करै छौ? गए, उ पूरा कुल खानदान से बतियाइत रहे है। ए तऽ जा न, घरे जइहा तऽ कहि दहन, हम जाइ छी आरो कोई के। यहाँ बाजार में लेट लगतै, तू बात केना बुझै छै? तू जो न, कहि दे ना। तऽ ला, हम जाइ छियो, कहि दिअ। कहि दे, जाइ छी। आइए कहिया तक है ना चोरा नुका के हमरा से मिलबै? अरे, बेसी दिन के बात नहीं है, अब 10-15 दिन खाली रुक जाओ ना। हम नहीं छी रुके वाला, अब एक दिन नहीं। बात बुझू ना, देखू अपना सब जे जबै तऽ कनि हाथ में रकम चाही। हमर एगो काम फंसल है, लगले 5 से 7 दिन में वो काम भऽ जेतै। करही बा, तू अपन बोंगा दोस्त के नहीं चिन्है छी, उ केहन है से। तू कमीना छै ने तऽ तोरा से 10 गुना कमीना उ है। हे भगवान रे, कतबो कुछो है तऽ हमहूँ ओकर दोषे छी, ठीक है ना? सुनू, बस 15 दिन, जहाँ हाथ में रकम अलै सीधे पार भऽ जाए, अहाँ टेंशन नहीं लू। आ हे, हम अभी जाइ छी, बुझलियै? ये रहू न कनिका देर आरो। नहीं नहीं नहीं, सार केहन से नहीं चिन्है छियै? उ चलि अथी कखन तो रिचार्जे कार्ड लाबऽ गेली, हमरा सब मालूम है। हम जाइ छी की? जाउ न, मोर जाब कोनी। हे। भौजी। हाँ ये, अहाँ एनी कथी करै लिअ? हमरा घरे शिव चर्चा है, तऽ माय कहलक देखऽ ला आब। ए, शिव चर्चा हबा, जाउ न तऽ हम अबै छी, जाउ न। आइए भौजी। हाँ। एगो बात पूछू? कथी? ई तऽ बोंगा भैया के दोष है तऽ। हाँ, ये दोष है, आयल छलियै एगो सामान दिअ तऽ बैठ रहलै कनी देर। कथी दियायल छल ग? उ कपड़ा छलियै रहि गेल, ओकर भौजाइ छलियै लगल, से दियायल छलियै। आ बोंगा भैया के पता है से उ आयल है? ये बोंगा झोंगा के कथी बात करै छी? उहो छलै, अभिये गेलै उठि के। देखली हमरा छाल ग पैरा में भेट। हाँ हाँ, रिचार्ज लावला हमें पठैने छलियै, जाउ आइए ने। अहाँ कार्ड के कते जरूरी पड़ी अहाँ के? ये हमर दोस्त सब रहे फोन करैत। ए, आ ओते जे जरूरी पड़ी है तऽ एक हाँ हाँ, हमरा ओते दिमाग नहि दू, जाउ ने, चलि आब शिव चर्चा में। अनकला धक लै छियै। जाउ ने, अहाँके काम होत घरे, पूजा हबा ने। बाप रे बा, इहो कते दिमाग दौड़ाबऽ लगै है। की केना करियै, समझे नहीं अभी है। बढ़िआँ आइडिया नहि फुराइ कि कथी करू के साथ देती नहि देतै। हाँ दोस्त, केला बोले ले कहू ता। तोर बैठू ने, कते देर से हम इंतजार करै छलियै अहाँके, कतऽ छलियै? दूर, अहाँ जे अथै फुर्सत रहै छी, हम बड़ बिजी छलियै, हम तऽ काम छलै बहुते। अरे सर, बड़ अहाँ काम करऽ लगली, लेकिन नहि आ हम जे ये दुख में पड़ल छी से अहाँके नहि नजर अबैया। दोस्त, फेरो झगड़ा भऽ गेल का? आँय? तोर दोस्त, झगड़ा के बात नहीं है। तऽ कथी भेल या? आब देखो, एना है। हाँ। अब भागऽ के प्लान है। भागे के प्लान है? हाँ। दूर, केला टेंशन लै छी हम टेंशन नहीं है, केना भगियै? नहीं हाथ में पैसा है, नहीं गाड़ी घोड़ा है संग में। भगी तऽ भगी केना, जई तऽ जई कतऽ? टेंशन तै बात के है दोस्त, अहाँ बाते नहीं बुझै छी तऽ। दोस्त, अहाँ टेंशन नहीं लू की, अहाँके टेंशन हमर टेंशन है की। हाँ, तऽ कोनो उपाय है? हाँ, एगो उपाय है। हाँ। अरे दोस्त, कहू तऽ। लाउ, कानमे कहै छी। कहू कहू। आहा, तेहन सही में? हाँ, सब हम अपन गाड़ी लऽ के अहाँके दऽ देब। हाँ। अहाँ चुपे चापे चलि जायब। आ दोस्त, कहली तऽ मिलबी कतऽ? दोस्त, अपने पनहार टोल पर। बन्हा टोल पर? हाँ। कभी कभी से कहू ना। 2 बजे आउ ना, 2 बजे। 2 बजे? हाँ। भऽ जेतै ने? हाँ, भऽ जेतै। तऽ गाड़ी लऽ कऽ आयब अहाँ? हाँ, चल चल। चलू चलू चलू। ये। हाँ। हमरा तऽ बड़ डर लगैया, कहीं हमर घर वाला देख लेती तब? कुछो नहीं होते, अपने मुँह झाँपू ना। आ नुओ नहि छै बदल ले। ओकरा बात पलटि देबै केनाहितो कऽ ओहि पर। रुकू हे। नु नु नु, नहि देखै, छोड़ू ना। हाँ हाँ, ठीक है ठीक है, छपने रहू। होतै। अभी। देखाइ उखाइ नहि छी ना? नहीं नहीं, नहीं देखाइ छी अभी। आ दोस्त। हाँ, या चल चल ले। रुकू। लू लू लू, कहली हाँ। हाँ। ई धोआ लू, 50,000 हवा। हाँ। आ ई मोटरसाइकिल भेल, बुझलियै? आ जायब तऽ अहाँ फोन करू। कहले कथी? हाँ, कहू ना। कनि दोस्ती के फोन दिखा दो ना। अभी दोस्त टाइम नहीं, बात नहीं बुझी, अभी जल्दी जल्दी जाए के है। दोस्ती के तऽ अहाँके हम वीडियो कॉल में देखा देब, से केला नहीं बुझै छियै? अभी देखा दो तऽ कथी हो जेतै? बात बुझू ना दोस्त, अभी कनिका दोसर बात, कनि लजैबो करी है, बड़ लजको कर है। जेना पहुँचाओ दोस्त, तेना फोन करके देखा देब। आ, होते दोस्त, अहाँ ओहि के टेंशन नहीं लू ना, लू। लू, लू। अभी हम जाइ छी। की केना दोस्त, अहूँ करऽ लगै छी ना। ए दोस्ती नहीं, कनि देख ले तऽ कथी होतै दोस्त? तेल है, तेल है ओहिमे। तेल सब धऽ देने छी ने? ला दोस्त, ला, जाइ छी, ला। Bye bye. Bye bye. ए बाय बाय, ए हे छोटका बाय, ओहो से छोटका बाय बाय। ल ल ल, जाओ जाओ। के दैया गे चुनरी सब लऽ कऽ, माला सब पेन कऽ, ई कतऽ गेलै या? गई दैया गई, बुझाय भाई के बियाह कऽ लेलकै या। गई माय गई, बोंगा के घर वाले अपना दोस्त सब बियाह कऽ लेलकै या। गई दैया गई, जाइ छी सब कोई के कह। कतऽ चलि गेलै मुगी? आइए। हाँ। अहाँके घर वाली कहाँ बा? 2 घंटा से हम इंतजार कर छी आ से नहीं पता से कतऽ गेलै से। हेरा गेल हन ना बऊ, अब जिंदगी भर के लागी हेरा जात। जिंदगी में कहियो जो उम्मीद रखब से हमर बऊ हमरा ला चलत त नहीं आबऽ वाला ह। हे भौजी, एहन बात कहाँ बजै छी अहाँ? कैला नहीं बजतै? जे दोस्त पर विश्वास करने छलियै, उहे दोस्त यहाँ के गला काटि देलक। ओ दोस्त छलै? त कथी दोस्त, जरे भाई के बियाह कैलक। हम ही देखलियै या, चुनरी छलै ओढ़ने, मंगलसूत्र छलै पेनने, माला सब छलै पेनने, आ बाइक से कतऽ ने कहाँ जाइ छलै। ओतऽ ओहि पछिलका रोड पर देखलियै। अरे सर, ई तो हमरे घर में डका डाल देलकै सर। मोटरसाइकिलो हमरे, धोबो हमरे। भौजी, धोबो हमरे आ मोटरसाइकिलो हमरे छलिया। ए आ घर वाली अहीं के ये अहीं सन सन कुत्ता के मुंह पर ना जूता मारी त छ देबा। केहन भ गेल गई दैया गई, भने बहु रह गेल। आ आब 10 बजे हमरा सब लगन दोस्त चरे लड़ लेने छले, दोस्त के लागी नहीं यहाँ ने हो। यहाँ सन सन बक बता पर ना कोई नहीं रह ए सकत। भौजी, केकरो नहीं कहबै। केकरो नहीं कहबै? हाँ, हाँ। कहले के मर गेलिया? ये पछिलका रोड दने गेलै या। चलू ने किंगा। गे माँ गे, केहन भ गेलै, बहु के ताकत जेतै तो। लाल भौजी सिया।